हेलो, केहन छी अहाँसभ? आशा करै छी जे नीक हैब। चलू आइ हम वीडियोमे एकटा फूल एहन देखबै छी जे एखन नहि छै। ई फूल देखियौ, ई गेन्दाके फूल छै। ई एखुनका सीजनमे कते फूल ई फड़ल छै। एखन तऽ ई फूल फड़ै नहि यऽ। अहाँ सब एतऽ फूल फड़ैया कि नहि फड़ैया ओ जरूर बतायब। मगर हमरा एतऽ एखन ई बड़का बड़का टा वाला जे गेंदा होइ छै ओ गेंदाके फूल फड़ल छै। आ ई देखे में कते सुंदर एखन लागे छै से देखियो। मगर एखन ई फूल फड़े नहीं छै। ई तो ओय सब सीजन में फूल फड़े छै मगर एकटा आगात गाछ छले पहले बहुत दिन पहले रोपने छलखिन ओ फूल फड़े ये। देख सके छी जे कते-कते टा के गेंदा छै। और सिर्फ एकेटा ई गाछ छै जे में एते फूल छै और दोसर फूल देखबे छी जेकर बगल में और कोन फूल छै और गुलाब छै। ई गुलाब देखियो ई गुलाबो फड़ल छै। ई गुलाब कते सुंदर हरियर लागे छै ओ देखियो मगर ई लागत हैत जे रात के सीन छै मगर ई रात के ने छै आय मौसम बहुत खराब छै इमहर सबहक ते ई फूल के नाम अहाँ सब जरूर बताएब। ई दूटा फूल के हम नाम ने बताएब। अहाँ सब कमेंट क के जरूर बताएब जे एकटा ई एकटा उजला वाला कोन फूल छै। और एकटा हम तुलसी के गाछ छत पर डिब्बा में रोपने छी हम पूजा पाठ सब करे छी। और ई सीजन वाला गेंदा कते रोपने छी। ई सब जहिया फुलायत तहिया हम देखायब मगर एखन कनी-कनी टा के गाछ छै। अभी हम अपन गाँवक व्यू देखबे छी। ई पहले हमर दलान के आगे में जे छै ओ हम देखबे छी जे कोन-कोन कते हरियर-हरियर लागे छै। आय बारिश बहुत इमहर सब भेल वएह से एहन सुंदर नजारा देखे में लागे छै त मोन भेल जे वीडियो बना ले छी। ई देखियो हम अपन गाँवक नजारा देखबे छी कते सुंदर हमर गांव के व्यू लागे है। ई देखियो जे हम अपन बाड़ी के सीन ई कते तेज हवा चल रहल छै। अहाँ सब के आय के वीडियो केहन लागल ओ कमेंट क के जरूर बतायब आ चैनल के भी लाइक सब्सक्राइब जरूर करब, शेयर भी करब। देखियो हम अपन पीछे के व्यू देखबे छी जे कते सुंदर कते तेज आय इमहरका मौसम बहुत ही नीक छले, बहुत नीको छले, बहुत खराबो छले। कते तेज बादलो लागल छै बहुत ज्यादा इमहर सब बारिशो भेल। अहाँ सब इमहर बारिश भेल की ने भेल ओ जरूर कहब। और वीडियो केहन लागल ओहो